रिश्ता के जान। तऽ आबि कऽ नहियो गोरसँ चलि सकै हइ, नहि हाथसँ खा सकै हइ, नहि कानसँ सुनि सकै हइ आ नहि देख सकै हइ, तऽ ई जिन्दा लाश लगमे कथी करै छै बैठ कऽ? देखी फुआ, कहि दै छु, नीक बात अगर नहीं बज सकै छै ने तऽ खराबो नहीं बजी। देख भतीज, हम खराब नहि कहै छी, हम तोहर अपन खूनके छी, रिश्तेदार छियौ, फुआ छी। कहै छै फुआ आ डटैत रहै छै धिया पुता जकाँ, एको रत्ती नहि सोचै छै। आँय भतीजी, बड्ड प्यार करै छै एकरासँ। नहि कान, नहि कान, नहि कान, देख प्यार हमहूँ तोरासँ करै छी तऽ हमहूँ ओकरासँ करै छी। देख भतीजी, अपना मनसँ ओते जल्दी धरफड़ा कऽ बियाहके बात नहि कर, कनि सोच सोचि समझि कऽ तब कह। हम तोरा बारेमे खराब नहि सोचबो भतीजी। हमर भैयाके कते दुख लगतै तो जे ई अपांग संगे बियाह करबे। तऽ तो कनिका सोचि विचारि कऽ कह भतीजी, बियाह करऽके डिसीजन अखने नहि कर। तू जो ना अखन जो, अभी ता जो, हम बाद में कहब। कहबे ना? अच्छा ठीक, जल्दी से आ। एनिया करै छी हे, हमर भतीजी है ना, वो अपना मन से नहीं कही जे हम ओकरा से बियाह करब रे। हम ब्लैक मेल कऽ के ओकरा पुछलियै या केना कऽ कऽ, तऽ कहै दीदी हम सोचि समझि कऽ कहब। तऽ ओकरा ई बात सोचऽ पर मजबूर कऽ देबै जे नाठी से बियाह करब, से बात कहबै। जँ करबे तऽ बिक्की से कर। ओकरे से बढ़िया रहते बिकिए से तऽ। हाँ से तऽ रहतै। अखनी चल ना, 4 दिना 5 दिना कनि पादि कऽ कहबै अपना पतिया। रहते रहते, ठीक है, चल। नीक से खाना। खाओ। अंशा, अंशा, कतऽ चलि गेलै लड़की? अंशा, नहि छी भीतरी? कतऽ चलि गेलै? देखियौ सब मोने रखने। अंशा, कतऽ चलि गेलै? हे भगवान, बेचारा हमरा अंशा बेटी के केहन केहन दिन देखऽ पड़े। हमरा बुझाइ ओकरा किस्मत में आज तो खुशी लिखने ही नहीं छै। एक तऽ अनाथ बना देलक, ताहिके बाद एकटा प्यार करऽ वाला आदमी छलै ओकरो अपाहिज बना देलक। पता नहि तू कथी चाहै छ। अंशा। हाँ दुश्मन, हम तोरा कतऽ कतऽ खोजलियौ, तू एतऽ छीही। खाली पेट वाला दवाई खिया देली? हाँ खिया देली। अच्छा आगे बेटी। हाँ माई। एकटा बात पूछियो तोरा से। कह ना। तू बुरा तऽ नहीं मानबी ना? कोई हम तोरा बात के बुरा मान लियो से मानबो, कह ना। तू सचो के एकरा से बहुत ही प्यार करै छी? आँय? माय गई, तोरा देख कऽ नहीं लगियो? से नहीं, वही पूछलियो, तू साँचो के बियाह करबी एकरा जोरे? हाँ करबी। पता नहीं कथी लिखने है तोहर किस्मत में भगवान। एक तऽ एते दिन बाद खुशी एलो, सेहो खुशी छिना गेल। आ बेचारा तोरा चक्कर में एकरो देखी कथी भऽ गेल। आइ जे तोहर बाबू माय जे जिंदा रहतियो तऽ कते धूमधाम से अपन बेटी के बियाह करैती। आइ एहन दिन देखऽ पड़े, कुमारी में घर वाला जगह सेवा करे पड़े। सोचने चली सब दिन खुशी रह तू, लेकिन पता नहीं कथी निकलो किस्मत में। इतनी संपत्ति अच्छा है तो मैं तो कन को खुशी नहीं, कन को शांति नहीं। आए हमर दोस्त दोस्त दिन देखी तो से कते दुखी होते। चुप दुश्मन, ये कर हालत जल्दी भेली ना, सब हमरा वजह से भेली। इन्हें भेटती हमरा नहीं हालत होती एकरा। ई सब विधि के विधान होता बेटा, ये तोरा कारण से नहीं भेल हो। अब लिख ले चलो तो अब कथी करबी कही ना, लेकिन तू जे एकरा सेवा करै छी ना उ सबसे बड़का धर्म हो, बुझली? चुप। चुप, सब ठीक हो जाए। ऊपर वाला है ना सब दिन दुखे देते, कहियो सुख तो लिखल हेतै ना। आ तू खाली सोच विचार ले, तोरा एकरे से बियाह करे के हो, एकरे से जिंदगी बितावे के हो, उ सोच विचार ले तक बाद हमरा कहियो, बुझली? तू जे चाहबी से होते। तू एकरा अगर बियाह करऽ चाहै छी होतो, खाली तू हमरा कहियो सोच विचार, ठीक हो? हाँ चुप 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 चुप। अरे बहुते अते समझल के हमर दाँत वाली तैयो ने मारल के। आब उ सार न करवा चले कहे बियाह करबे, ओकरा से सुंदर त बिकिया है। हमरा बुझाइया ई छौड़ी के किस्मत फुटले रहते, ई सार मरल लाश जरे बियाह करते न करवा से। बचले बचले सुइत रहे छियै, मोटरी चटरी बांध आ चल आयन से। कतऽ चल आयन से। कतऽ जेबै? चल अपना घर। कौन ही वाला कहीं के कथी करबी? कथी करबै? एते मेहनत से रहै छी, ओते बेसी सहि कऽ रहै छी, कथी ओहिना चलि जेबै? तोहर सब मेहनत आ पानि में चलि गेलो। कथी पानि में चलि गेल? कथी चलता नहीं मालूम बा। कथी? तोहर जे भतीजी हो प्यारी, हाँ कहे आब न करबे से बियाह करबू। ओकर मन के बात छियै, टोहि लेने ब्लैक मेल कऽ देने छियै। तोरा ब्लैक मेल से कथू ने होय वाला हो, बुझली ने? उ ने हम मटकी हम दूसरी चश्मा वाली फूल। हाँ फूल, उहो कहे हम ओकरे से शादी करबे न करबे से। अरे चेनगोर्रा, जे तू सुनै छै से बुझै छै। तोर से कोन चीज लऽ कऽ काटलहुँ? कथी आब कटबे? कहै छी में धारे ने रहतौ, कटबी कथी लगे? आँय ई बात भऽ नहि सकैए। अहाँ कहू तऽ फूलो जकरा पुछलकैया तऽ अंशा अपना मुँहसँ जवाब देलकैया? जवाब तऽ नहि देलकै, मत कानल कानऽ लगलै। हाँ हाँ, आब यहाँ सोचियौ, ओकरा मनमे फुआके लऽ कऽ प्यार है, बुझलियै? ताहि दुआरे ओ चुप रहलैया, किछु नहि बजलैया। आइ एकटा बात कहब, तू तऽ दिन राति एते बेइज्जती करहो तैयो तोर ओकर मन के प्यार चाहब तऽ रहतै नहि। हम अपन छियै, अपन फुआ छियै, अहाँ छियै हम बिराम, लेकिन हम ओकर अपन खून छियै, तऽ केना फुआके बिसरि जेतै? केना ने ओकरा प्यार रहतै? अच्छा देखै छियौ कते दिन रहो प्यार। तऽ देखियौ अहूँ, हम जे कहै छियै से कऽ कऽ आइ ने काल्हि कइए देबै, छोड़बै। हँ कतबो हम धूसरी अबै पढ़बै सिखबै, लेकिन हमर भतीजी हमर महेंद्र भैयाके एकलौती लाडली है, ओकरा तऽ हम कहबे करब। है लड़ाई महेंद्र भैया, महेंद्र हे जाय लगा चले गेल तोर भैया, जाय लगा गेल तऽ बैठल पाछू ओकरे घरमे फिर लगा घर में तोरा 50 हाथ कहि चल अपन घर, ई दूगो घर दुआर छोड़। फेर हम काटि देब अपन घर में टुटली मरैया में जाओ, एते आलीशान जगह छोड़ि कऽ खसुआ कही के धन लऽ कऽ जेबै, अखने नहि जेबै, जा चुका छपैया निकलू। लेबै बच्चे मनुष्य कर सच्चाई बात कह से फकफका के लो देबी। चंगुर्रा के जे दिमाग लगैया मारबो मेरा के बुरका। आँख फुटले हो एगो आ दूसरो फोड़ दो। फर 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 ना कान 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 कर तो एक भीतर के रख दिया कूदत रहैया चंगुर्रा नहीं सवन नहीं नहीं सवन नहीं। अरे दीदी हां कथी भऽ गेलै? जीजा के लाने पिने के निकललै। तू जान गेली एकरा कथी भऽ गेलै? बिन बिनाइले अबै बिन बिनाइले जाइ। एगो बात कहै छियै कनिया, देख ई जे नौकरवा के एते सेवा मुँह के खियाबै है, सेवा करै है, ई उचित नहीं है, नहीं पचैया कतौ ने कतौ बड़ दुख लगैया। आब ओ असहज है, ओकरा के खियेतै? ओकर हाथ उठे है। कनिया तो बात नहीं बुझै छै, तोहर बात मानै है ताहि दुआरे हम नीक बेजाय कहै छियै। हमरा ई शौख नहीं है जे बिकिएसँ बियाह करू, ककरोसँ बियाह करू, लेकिन धरखन ओ मरल लाशसँ जे बियाह करतै ताहिसँ तऽ नीमन कुमारे मरि जेतै। आँय आब भऽ गेलै एहन एहन अशुभ बात बाजि के आरो हमर देह केना जरबै छी अहाँ? देह आँय? जरबै छियै कनिया, हम दिलके सफाइ आदमी छी ताहि पर कहै छियै तोँ समझबहो। ओ मरलहबा आदमीसँ करतै सरधुआ ओते मरि गेल रहै छै तऽ हमर भतीजी एते दुःख नहि करै। बेसी भऽ रहलै दीदी है। बेसी भऽ गेलै? हाँ। अच्छा ला नहीं बजबै। एक तो बेचारा अपने लाचार है, अपने बेबस है, अपना हाथ पैर से कुछो नहीं कऽ सके है। कम से कम आदमी में एकटा इंसानियत होबऽ के चाही, इंसानियत के लागी छोड़ि दियौ। इंसानियत के बात करै छै तऽ हमरा में इंसानियत कुछ कुछ के भरल है, बड्ड इंसानियत है। जहाँ इंसानियत हमरा में है ताहि दुआरे ओहि कोढ़ीवा नौकरवा के घर में जगह देने छियै, नहीं तऽ कहिया कतऽ गोड़ पर लत मारतियै भगा दितियै। आँय इंसानियत सब में है कनिया। कहऽ के मतलब ओकरा गोरहा घर है, गाय घर है, ओहिमे धऽ दू आ भात लऽ कऽ जाउ एना कऽ फेक दू, खा लेतै। जाबत मोन खराब रहतै ताबत रहतै आ ठीक भऽ जेतै तऽ अपन दुनिया देखतै। हमरा भतीजीके जिंदगी केना बर्बाद करैया से पहिले कहतो सोचि विचारि कऽ। जकर जते दिमाग रहे ने, जते बुद्धि रहे तही हिसाब से चले है से ठीक कहे आदमी सब। अहाँ के एतने बुद्धि है, अहाँ रहू एतने में, हमरा नहीं सुनय के अहाँ के बात। बाप रे बाप रे बाप, चल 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 चल, ये अपना बाप के कमाई तो है नहीं, हमरे बाप भाई के कमाई के बैठ गया। ये कोढ़ी बा महिंद्रा मर गेलै से नीक भेलै। ये कोरती ने सोचल के बेटी के बारे में, बहन के बारे में, ये कहाँ से सब दिन जगह बैठा के धो देने जान गेलियै। ई महिंद्रा के दोस्ती नहीं, नहीं महिंद्रा के बहू, ताहि दुआरे बचल कोढ़िया कथी के।